नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में अपने सब 3 आ 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास कर रहल छी। आइ यवर्ग के अंतर्गत किछु मुख्य मुख्य संयुक्ताक्षरक अभ्यास देखू। सर्वप्रथम देखियो एगो स, त आ य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै, ई स बना लिअ, ठीक। आ त य के संयुक्ताक्षर हम अहाँके कहने छलहुँ हेँ, एना के त बनबै छलियै, एना के ई जोड़ि दै छलियै, ई भऽ गेल छलै त य के संयुक्ताक्षर। आब इएह वाला पार्ट जे छै, ई वाला हिस्सा से एहिमे जोड़बाक छै, तऽ त के एतऽ तक आनू आ ई हम एना के जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै स, त आ य के संयुक्ताक्षर। तहिना एकटा देखियौ स आ त्र के संयुक्ताक्षर, त र, स आ त र, मतलब स आ त्र के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै, एना के ई स बनाउ आ त्र कहने छलहुँ अहाँके केना लिखै छलियै, एना के ई वाला हिस्सा जोड़ि दियौ एहिमे, ठीक। एना के एतऽ लिअ आ एना के जोड़ि दियौ, ई हो गेलै स आ त्र के संयुक्ताक्षर। तहिना एकटा देखियौ स, थ आ य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै। स आ थ के संयुक्ताक्षर केना लिखै छलियै अपने? स आ थ के संयुक्ताक्षर केना लिखै छलियै से देखियौ एक बेर। स आ थ के संयुक्ताक्षर जे छै से लिखै छलियै अपने एना के स बना लै छलहुँ हेँ, ठीक। एहिमे एना के दू जकाँ लगा दै छलियै तऽ भऽ गेलै स आ थ के संयुक्ताक्षर। तऽ स आ थ के संयुक्ताक्षर पहिने लिख लिअ, तऽ एना के ई स बनाउ, ठीक। एहिमे ई लगा देलियै तऽ ई भऽ गेलै स आ थ के संयुक्ताक्षर, आ य लगेबाक छै तऽ एना के ई लगा दियौ, ई भऽ गेलै स, थ आ य के संयुक्ताक्षर। ई भऽ गेल स त य, स त्र आ स थ य के ई संयुक्ताक्षर। आगा देखियौ केना एकटा छै अक्ष आ ण के संयुक्ताक्षर। इहो बहुत आसान छै। अक्ष केना बनबै छै अपने सब? अक्ष केना बनबै छै? एना कऽ ई भऽ गेल अक्ष, ठीक छै। अक्ष आ ण के संयुक्ताक्षर छै तऽ अक्ष पहिने बना लिअ। अक्ष बनेलहुँ, इएहमे ई ण जोड़ि दियौ, ई भऽ गेल अक्ष आ ण के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ अक्ष आ म के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै। अक्ष के ई वाला हिस्सा बनाउ, एना कऽ एकरे एना कऽ ई म जकाँ घुमा दियौ, ठीक। अक्ष आ म के जे संयुक्ताक्षर छै, कहबै ई दुए वर्ण के भेलै, से नहि। अक्ष, त्र आ ज्ञ अपना आप में संयुक्ताक्षर छै, तैं 3 या 3 से 3 या 4 से वर्ण से बनल संयुक्ताक्षर में ई संयुक्ताक्षर अहाँके बतायल जा रहल है। तऽ देखियौ अक्ष आ म के संयुक्ताक्षर एक बेर पुनः देख लियौ। एना कऽ ई अनलहुँ आ ई वाला हिस्सा के एनाहिए म जकाँ घुमबैत डाँटि दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै अक्ष आ म के ई संयुक्ताक्षर भऽ गेल, ठीक। तहिना आगाँ देखियौ, आगाँ जेना एकटा संयुक्ताक्षर छै अक्ष आ य, ठीक। तऽ देखियौ एहिके लेल ई अक्ष बनाउ, ठीक। एकरा एना के सटबियौ नहि, एतऽ तक आनू आ ई एहिमे एना के टच कऽ दियौ, ई भऽ गेलै अक्ष आ य के संयुक्ताक्षर। पुनः देख लियौ, ई एना कऽ अक्ष बनेलहुँ, ठीक, आ इएहमे ई य जोड़ि देलियै, ई भऽ गेलै अक्ष आ य के ई संयुक्ताक्षर। तहिना एकटा शब्द आओर देखियौ, अक्ष संयुक्ताक्षर देखियौ, अक्ष आ व के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै। एना कऽ अक्ष बनेलहुँ, ठीक, आ इएहमे ई व जोड़ि दियौ आ बिंदी दऽ दियौ, तऽ अक्ष आ व के ही संयुक्ताक्षर भऽ गेलै। बहुत आसान छै। पुनः देख लियौ एक बेर, ई एना कऽ अक्ष बनेलहुँ, ठीक, आ इएहमे ई व जोड़ि देलियै, ई भऽ गेलै अक्ष आ व के संयुक्ताक्षर। आब एहि पर आधारित एक दूटा शब्द देख लै छियै। जेना एकटा शब्द छै पलत्सी, ठीक। आब देखियौ प में ओ के मात्रा छै, तऽ प में ओ के मात्रा केना लगतै? एगो एहि कात लगाउ डैम, एना कऽ प में ओ के मात्रा भऽ गेलै, ल छै तऽ ल बना लिअ, आ स त य छै तऽ एना कऽ स बनाउ, ठीक, त के ई वाला हिस्सा आनू आ इएह में य जोड़ि दियौ, भऽ गेलै पलत्सी, ठीक छै। एना एकटा आओर शब्द देखियौ, स आ त्र के संयुक्ताक्षर पर आधारित शास्त्र, ठीक। तऽ देखियौ स केना बनबै छी अपने सब? एना कि स बनेलहुँ, आ के मात्रा छै तऽ आ के मात्रा लगबियौ, आ स आ त्र के संयुक्ताक्षर जे छै से एना कऽ बना देलियै, तऽ ई भऽ गेल शास्त्र, ठीक छै। तहिना एकटा आओर शब्द देखियौ, स, थ आ य के संयुक्ताक्षर पर आधारित स्वास्थ्य, स, थ थ आ य। ठीक, आब देखियौ स के आ व के संयुक्ताक्षर केना बनबै छलै। एना कऽ अनै छलहुँ हँ, ऊपर डेढ़ दै छलै, आ के मात्रा छै तऽ आ के मात्रा भेलै, आ स थ आ य के संयुक्ताक्षर छै, एहिमे दू जगह ई लगा दियौ आ फेर य जोड़ि दियौ, ई भऽ गेलै स्वास्थ्य। ठीक छै, तहिना अक्ष आण पर मे आधारित एकटा संयुक्ताक्षर देख लियौ, तीक्ष्ण। तीक्ष्ण तऽ एना कऽ त बना लेलहुँ। ठीक छै, ई के मात्रा लागि गेलै, अक्ष आ न के अण के संयुक्ताक्षर छै, तऽ एना कऽ ई अक्ष बनेलहुँ, इएहमे एना कऽ न लगा देलियै, ई भऽ गेलै तीक्ष्ण। ठीक छै, तहिना एकटा शब्द देखियौ अक्ष आ य के संयुक्ताक्षर पर आधारित, साक्ष्य। साक्ष्य। ठीक छै, एहिमे स मे आ के मात्रा लगाउ, अक्ष आ य के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ बनाउ। ठीक, आ इएहमे ई हिस्सा एना कऽ जोड़ि दियौ, ई भऽ गेलै साक्ष्य। ठीक छै, तहिना एकटा आओर शब्द देखियौ अक्ष और म पर आधारित, लक्ष्मण। लक्ष्मण। ठीक, ल बना लिअ पहिने, ई ल बनि गेल अहाँके, अक्ष आ म के संयुक्ताक्षर अहाँके बतेलहुँ, एना कऽ घुमबै आ ई न अण वाला न छै, एना कऽ ई भऽ गेल, ई भऽ गेल लक्ष्मण। ठीक छै, तहिना एकटा आओर शब्द देखियौ अक्ष आ व पर मे, इक्ष्वाकु। अक्ष आ व के संयुक्ताक्षर आ क मे उ के मात्रा। ठीक छै, ई केना बनै छै, हमेशा एना कऽ बनेलहुँ, ई अक्ष छै तऽ अक्ष बनाउ, व के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ व बनि गेल, आ के मात्रा लगाउ आ क मे उ के मात्रा लगै छै तऽ केना लिखै छै अपने सब, क मे उ के मात्रा हो गेल, तऽ भऽ गेल इक्ष्वाकु। ठीक छै, तऽ आइ जे छै से अपने सब यवर्ग के प्रथम चरण में किछु संयुक्ताक्षरक अभ्यास देखलहुँ। आगाँ यवर्ग के द्वितीय भाग में किछु और संयुक्ताक्षरक अभ्यास करब। मन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।